मणिकर्णिका घाट देखियौ बाबा के, बाबा के, बाबा के देखियौ यार मणिकर्णिका। ई जे देख रहल छी सब अंतिम संस्कार कऽ कऽ एलखिन हँ, सब अंतिम संस्कार कऽ कऽ पिंडदान भऽ रहल छै एतै गंगा जी के कात में। गंगा जी के पिंडदान अस्थि विसर्जन करै लेल देखियौ कतनी टा बच्चा छै। तऽ मणिकर्णिका पर अहाँके इएह पता चलत जे जीवन किछु नहि छै। देखियौ हैया एतऽ जहन एबै अहाँ गंगा स्नान करबै छै लाश के। भेड़ी भेड़ा हैया एकटा हैया। गंगा पर की सिखलियै आयौ? सब मोह माया छै ने, सब सोचि रहल है ने किछु नहि छै दुनियामे। सब एखन घाट पर बैस कऽ देख रहल छियै, आबि रहल छै लाश, जरि रहल छै, हमर अघोरी छै, कोइ पिंडदान कऽ रहल है, अलगे माहौल छै। की गोपाल भैया की बुझलियै? जाबे तक जीबै छी ताबे तक मोह माया, मरलाके बाद देख रहल छियै की स्थिति छै। मणिकर्णिका घाट चलू, चलै छी मणिकर्णिका घाट। की गोपाल भैया अपना दुनू गोटा तऽ एही लए आयल छलहुँ हेँ जे मणिकर्णिका पर देखबै जे की छै मोह माया दुनिया। हैया गंगा जी, माँ गंगा हैया देखियौ गंगा मैया देखा दै छी। खूब बहाव छै, पानि अखन बढ़ल छै। चलू मणिकर्णिका घाट सुनने हेबै, एतऽ 24 घंटा केकरो ने केकरो लाश जरैत रहै छै। इहो देखबै छै अहाँ सबके मणिकर्णिका घाट, तऽ एकदम मतलब दिमाग हल्लुक भऽ जायत। देखबै छी आब हम सब जा रहल छी मणिकर्णिका घाट। ई धुआं ओतै के छै। चलू, हाँ नीचो में ओहिना हेतै, चलू ने। तो ई पूरा अहाँके तऽ लकड़ी भेट जायत। लाख में छी करोड़ में छी, एतऽ सबके माटिए में जाय पड़त। देखियौ भैया पूरा लकड़ी भेट रहल छै, लगै छै। देखियौ भैया सबटा अहाँके मरे के बादे वाला चीज भेटत, जीवैत वाला नहि। ई कथी उड़ै छै यौ? मणिकर्णिका एकटा खतम होइ छै दोसर जाइ छै। देखियौ ये। गंगा स्नान करबै छै लाश के। देखियौ गंगा स्नान करबै। घुमि रहल छै, हँ कनि मनि घुमि रहल है जहाज पर सब। गंगा मैया, गंगा जी, नाव सब लागल छै उम्हर। देखियौ लाश राखल छै, व्यवस्था छै। यहाँ के अखन तुरंत भेलै हन अंतिम संस्कार हमर सबके सामने में। देखियौ भैया तुरंत सबटा अस्थि गंगा जी में चलि जेतै, सब अस्थि गंगा जी में। देखियौ भैया देखियौ ई सबटा गंगा जी में अस्थि एके बेर में पूरे अस्थि गंगा जी में। इम्हर एकटा तैयारी भऽ ए पैसा मांगने तो कहते फूट करना आराम करो। पिंटू भैया लकड़िया फेंक दा, पिंटू भैया लकड़िया ऊपर फेंक दा, पहले फेंक दे बे। भाई काम तुम लगा दो। देख तैयारी के चलते तू दू बार छोड़ ले पारी। एक हाथ से देखियो भाई, इधर देखियो। ठीक देखियो। गस्ती सबटा भेड़ी भेड़ा ये एकटा ये मणिकर्णिका घाट पर, मणिकर्णिका घाटे पर रहै छियै? नहीं, हम आयल छी मंजिल में भाईजी। अहाँके देखलू तऽ हम कहलू कि हमर भाईजी आयल जाय तऽ हम मिल लै छी। चलू, हर हर महादेव, हर हर महादेव। पिंडदान होइ छै ने, पिंडदान भऽ रहल छै एतै गंगा जी के कातमे। गंगा जी के पिंडदान देखियौ। आब आबा ई सब वीडियो बनबऽ नहि दै छै ने, ओना वीडियो बनबै लए मना करैत हेतै तऽ साइडेसँ बनबऽ पड़तै। मुखौटा सब पहिरने छथिन मुड़ीमे। एम्हर घूमऽ दियौ तहन देखायब। देखियौ बाबाके एम्हर घुमता तहन देखायब। बाबा एखन अहाँके से देखियौ बाबाके पूरा अपन रुद्र रूपमे नहि यौ, आँय रुद्र रूप इएह छै ने, पूरा रुद्र रूपमे आबि रहल छथि। एना अहाँ सब नागा बाबा कहियो नहि देखने हेबै, हम देखा रहल छी। अहाँ सब देखने हेबै, मतलब सामनेसँ नहि, हम एखन सामनेसँ देख रहल छी, अहूँ सबके देखा रहल छी। बाबाके देखियौ हैया, देखियौ हैया एकर आब असली चेहरा देखियौ बाबाके, बाबाके चेहरा देखियौ नागा बाबाके। इएह छै चेहरा नागा बाबा, इएह भेलखिन। आ पूरा नागा नहि छथिन, बिष्ठी पहिरने छथिन, लेकिन नागा बाबा इनके कहल जाइ छै। कोनो संसारसँ मोह माया नहि। तैयार भऽ रहल छथि पूरा, निकलता अभी कतहु विदा हेता। महाकाल लिखल छै गमछा पर, पूरा महाकाल महाकाल लिखल छै गमछा पर, देख रहल छियै। देखियौ पूरा इनका बान्ह दियौन पाग ताग अपन जे होइ छै, तकर बाद देखै छियै केहन लागै छथिन से देखऽ दियौ। उम्हर पिंडदान भऽ रहल छै, इम्हर नागा बाबा। देखियौ बाबाके, देखै छियै, देखियौ नागा बाबाके। एतबे जीवन छै, कोनो मोह माया नहि हिनका छनि, कोनो मोह माया नहि छै। देखै छियै, देखियौ हम तऽ कनि दूरेसँ बना रहल छी वीडियो। देखियौ भैया घाट पर बैसल। बोलने वाले तुम कौन हो बोलने वाला? घनश्याम बीच में नहीं आना है, अभी आ रहे हैं हम ऊपर। पागल बाबा कोई नहीं है, चंडालपुरी है। क्यों उठेंगे? अभी ऊपर आएंगे चिलम पी के। तुम गाजा पीते बात कर रहे हो, गाजा पीना तो आ जाओ यहाँ। ए घनश्याम, हम ऊपर आएंगे, लाठी हम लेके भाग जाएंगे। ए घनश्याम, लेके हम लाठी भाग जाएंगे। ई जे देख रहल छी सब अंतिम संस्कार कऽ कऽ एलखिन हँ, सब अंतिम संस्कार कऽ कऽ स्नान कऽ रहल छथि। गंगा जी में। अंतिम संस्कार कऽ कऽ आयल लोक, ओहियो कात अंतिम संस्कार कयल, सब अंतिम संस्कार केने छथिन। देखियौ कोनो मोह माया नहि छनि संसारसँ, हिनका सबके कोनो मोह माया नहि छै, संसार दिन दुनिया किछु नहि, कोनो मतलब नहि छै, कोनो इंटरेस्ट नहि छै। हँ छै कोनो मोह माया नहि, की छै दुनिया की छै की, कोनो मतलब नहि छै। बाबा के देखियो यार, बाबा के देखियो, बाबा के देखियो। बाबा पूरा झगड़ा लगा देखे, बाबा के देखियो। सब में पूरा अहाँ के लाश जड़े छै मणिकर्णिका के। हाँ मतलब इम्हर नहीं, इम्हरे घाट छै, ई घाट छै, लेकिन अखन ओ पानि जे भरल रहे हैया एहि लेवल तक पानि छलै, घर तक नहि भैया, घर तक या ऊपर तक अपना सबके मर हैया हैया गाछ तक। तऽ ई मणिकर्णिका घाट छै, अखन अंदर जड़ै छै, ताहि दुआरे ऊपर में अहाँ सबके देखलहुँ जे ऊपर में लाश जड़ै छै। देखियौ अस्थि विसर्जन करै लेल देखियौ कतनी टा बच्चा छै। तऽ मणिकर्णिका पर अहाँके इएह पता चलत जे जीवन किछु नहि छै। देखियौ हैया एतऽ जहन एबै अहाँ, देखियौ कते छोट बच्चा छै। हाँ जा रहल छै अस्थि विसर्जन करै लए। कोनो घरमे एहन हादसा भेल हेतै या किनको सङ्गे भेल हेतै, ताहि दुआरे मणिकर्णिकामे देखियौ अस्थि विसर्जन करै लेल हुए। देखियौ देखियौ हैया पानि भरल छै अरे ने, तऽ जतऽ देख रहल छियै एकदम अहाँके हम मणिकर्णिका घाटे पर छी हैया, एतऽसँ देखा रहल छी अहाँ सबके। जीवन किछु नहि छै, सबटा मोह माया छै। ई तऽ ई जते जा रहल कारी कारी सबटा ओतहिके राख छै, पूरा अस्थि तऽ गंगेमे चलि जाइ छै। देखियौ भऽ गेलै, कऽ लेलकै। हाँ हाँ वएह मतलब देखियौ नाव पर जाकऽ करतै आगू जाकऽ अस्थि विसर्जन। गंगा पर की सिखलियै आयो? सब मोह माया छै ने, सब सोचि रहल है ने किछु नहि छै दुनियामे। सब एखन घाट पर बैस कऽ देख रहल छियै, आबि रहल छै लाश जरि रहल छै, हमर अघोरी छै, कोइ पिंडदान कऽ रहल है, अलगे माहौल छै। की गोपाल भैया की बुझलियै? जाबे तक जीबै छी ताबे तक मोह माया, मरलाके बाद देख रहल छियै की स्थिति छै। पूरा बोला करो आगे। 155 आप बोलोगे तो हम लेते रहेंगे, वो बेचारे लेते रहेंगे। हमको दे रहे एक नंबर दो। अरे दे दीजिए बाबा, इतना ही है हमारे पास, रख लीजिए। कहाँ से आए हो? बिहार से। कौन जिला है? मधुबनी जिला। अरे राजा है यार तुम तो, बहुत बड़ा। कम मारूंगा नहीं इतना। मौज कर, आगे बढ़।